के यहाँ फोन कर दिया है। मेरा हस्बैंड आने वाला है, पता नहीं कब तक आएगा वो। आने के लिए बोला हूँ, फोन किया हूँ तो कुछ सुनाई नहीं दे रहा है। अरे अहाँ किया बोले? कब तक फोन किया है, कब फोन किया है? काम छलै तऽ लेट भऽ गेलै। क्या चीज का काम था? क्या चीज का लेट हुआ है? किस चीज के लिए लेट हुआ? अरे फोन जे केलियै तऽ हम हाँ? काम में फंसल तुम्हें कुछ छल। पता है? मेरा बोलो ना। हस्बैंड आने वाला है, तुम्हारा भैया आने वाला है, कुछ पता है तुम्हें? तुम्हारा भैया आने वाला है। कहिया ये? कल परसों आने वाला है। हाँ, इसलिए सोच रहा हूँ कि दोनों भाग के शादी वादी कर लेते या तो घर छोड़ देते, क्योंकि उसके आने से अहाँ तऽ पहिले घर में कहै छलै बवाल कि मचा है। भैया अभी नहि एतै। अभी नहीं आएगा लेकिन एक केना अचानक- प्लान बना लेलकै? अरे फोन में फोन करके बोला है, हमें नहीं, वो भी हमें नहीं बताया, बच्चे सबको बताया। अच्छा, बौआ सबके बतेलकै? हाँ, और अचानक आ रहा है, बताओ। वो तो शुक्र करो बच्चे लोग बता दिया, मुझे नहीं बताया तो पता नहीं क्या हो जाता, बवंडर खड़ा हो जाता बाद में दुनू अगर आदमी पता के चक्कर चलता। तऽ पता चलि जेतै। हाँ, बिल्कुल पता चलेगा। वही तो, वही सब जानने के लिए तो आ रहा है वो, और क्या जानने के लिए आ रहा है? पता नहीं कहाँ से उसको खबर मिल गया। माने अहाँ से तुम्हारे ठीक से भी- बात नहीं करे? नहीं, आज मतलब अच्छे से बात करके रखा। थोड़ी देर में बच्चे से मैंने पूछा कि कब आओगे, तो बोला 2-3 महीने बाद आऊँगी। और बच्चे सबसे मुँह से पता चला कि 2-3 दिन के अंदर आ रहा है, और वो भी पता नहीं कौन पड़ोसी ने कुछ बता दिया होगा शायद, इसलिए आ रहा है जल्दी जल्दी में। और सोचो अगर बच्चे सब नहीं बताया होता, आ जाता बहुत मुझे डर खड़ा हो काकी है जाता। जे हाँ, काकी सबसे तो कभी कभी जलते बात रहे। करते रहता है ना, इसलिए तो बोलो क्या करूँ? ओ तऽ हम छुपते छुपाते आ जाइ छी, समझलियै? तो बात सही है। बोलो क्या करना चाहते हो? कुछ करोगे? कुछ ये सोचे हो कि नहीं सोचे हो? मेरे से तो तऽ टेंशन नहीं अहाँके आ रहा। कथी लगे कि हम तो सोच अहाँके सोच के छोड़ि देबै? परेशान हो रही इएह हूँ। तऽ अहाँ से ने करै छी। तो अहाँके इसमें चक्करमे क्या हम करते हैं? भाग केकरो के से शादी कर लेते हैं ना। अहाँके चक्करमे हम घरोमे परेशान छी, जानै छियै? कि वो आइ आने काल्हि आइ से काल्हि वो शादी के आने से इससे पहले कि वो आए तो मारपीट करके, पता नहीं वो आएगा तो जान ही मारेगा। अहाँ टेंशन क्यों नहि लू। क्योंकि वो छोड़ने वाला तो है नहीं। अहाँके चक्करमे हम शादी नहि करल छी, घरोके हमरा से परेशान है, कहै कि तो शादी करोगे ना? अभी भाग के अरे चलते हैं। प्यार कलिए तऽ दुनू आदमी शादी नहि करबै तऽ कथी प्यार तोड़े लेल कलिए? हाँ। हाँ तो चलो अहाँ फिर टेंशन भाग के नहि लिअ। शादी भैया भैया 3 दिन में ने अयतै? करो। 3 दिन में आएगा। 3 दिन में अभी पता है 3 दिन में क्या क्या हो सकता है? 3 दिन में अगर किसी को पता चल गया ना तो जाने के लिए भी नहीं देगा, घर से निकलने भी नहीं अरे देगा। भन्नक लगे देबै तब ने, समझलियै? इसलिए जल्दी जो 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 करना है जल्दी करो। शादी करना चाहते हो तो शादी करो, क्योंकि मुझे तो नहीं देखो, रहना है घर में अभी फिलहाल। शादी तऽ इधर नहि करबै, समझलियै? इधर नहीं करोगे मतलब क्या है तुम्हारा? अरे भागि के करै छी ने अपना सब, भागि अहाँके घरवाला भैयाके आबै से पहिले भागि चलै छी अपना सब, क्योंकि देखने छी पड़ोसी सब हाँ आँखि तो पर आ शाम तक, शाम तक जल्दी आ जाना। हाँ शाम को तब निकलेंगे हाँ यहाँ तो हम फोन करके बताएब। हम जाइ छी अभी, क्योंकि काम से। चलता। मंदिर में जाके शादी कर लेंगे। हाँ, तो केकरो बताएब नहीं। दूसरे गांव वाले, क्योंकि इस गांव में तो नहीं हो पाएगा, दूसरे गांव में हाँ, जाके। दोसरे गाँव में, एहि गाँव में तो देखे छी चढ़ल है सब, एक पर एक कनखल मौका है। ढूंढते रहता है पकड़ने के लिए। पकड़े कब के स्पॉट पकड़े में पकड़ा फलाना। देबै तऽ बदनाम हो जेबै। हम्म, तऽ एहि लेल हम जाइ छी अभी धान, ठीक है। तऽ हम बतायब फोन करके। ठीक है। समझलियै? अहाँ तैयारी कऽ लेबै। हाँ, जाइ छी। जा।